नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवार में स्वागत अछि। आइ अहाँ सबके वैद्यनाथ मिश्र यात्री के बारे में बताबै छी, तऽ वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखबै। अगर वीडियो अच्छा लागे तऽ लाइक कऽ देबै। अगर चैनल पर पहिल बेर छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और बेल आइकन के दबेनाइ नहि भूलबै, ताकि और कोनो वीडियो अपलोड होत तऽ अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँच जायत। तऽ चलू वीडियो के शुरू करै छी। वैद्यनाथ मिश्र यात्री हिनकर प्रथम नाम वैद्यनाथ मिश्र अछि। हिनकर उपनाम यात्री, विदेह और हिंदी में हिनका नागार्जुन के नाम से सेहो जानल जाइए। हिनकर जन्म 1911 ईस्वी बुद्ध पूर्णिमा के दिन भेलनि। हिनकर जन्म स्थान तरौनी, जे जिला दरभंगा में पड़ैए। हिनकर निधन 5 नवम्बर 1998 ईस्वी में भेलनि। हिनकर संस्कृतक शिक्षा पुराना तरीकासँ भेलनि। पत्रहीन नगन गाछ कविता संग्रह पर साहित्य अकादमीसँ सेहो सम्मानित कयल गेलनि। उत्तर प्रदेश हिंदी संस्थानसँ सेहो सम्मानित कयल गेलनि। बिहारक शिखर सम्मान के लेल हिनकर रचना चित्रा, पत्रहीन नगन गाछ जे कविता संग्रह अछि, पारो, नवतुरिया, बलचनमा जे उपन्यास अछि। एकर अतिरिक्त हिनक किछु संस्मरण और समसामयिक निबंध प्रकाशित अछि। आगाँ देखै छी, हिनक विचारधारा प्रगतिवादी रहल अछि। स्वाभाविक जे हिनक कवितामे दलितक उत्पीड़न, ताज्य परंपराक विरोध, नवतुरिया समुदायक अभ्युदय और दलितक आर्थिक उत्थानक स्वर सर्वत्र ध्वनित भेल अछि। हिनक भाषा प्रोजल अछि। हिनक विचार हमेशा उन्नति करऽके लेल रहल अछि। वास्तविक जे हिनक कवितामे दलित के सत्यानाय छोड़ऽ योग चले आवे वाला विरोध, युवा वर्ग के समूह में वृद्धि और दलितक रुपया पैसा के संकट स्वर ऊपर के ओर सब जगह ध्वनित भेल अछि। हिनक भाषा ईमानदार अछि। आइ अहाँ सबके वैद्यनाथ मिश्र यात्री के बारे में बतेलहुँ। आशा कर छी वीडियो अहाँ सबके अच्छा लागत। चलू आइ के लेल एतबे। धन्यवाद। जय मिथिला।